दोकान छै मुस्तफो खा लेतियै। दोकान तऽ छै यौ, देखै छियै ने। पैसो छै खुदरा देखा दिअ, नहि तऽ दोकान मे खुदरा पैसा नहि रहैत छै। है पैसा यौ? आर तो देखी दू दूटा खैनी पुड़िया छै हमरा जेबी। आर दू दूटा खाइ छियै? हँ, एगो नेपाली छियै आ एगो इंडियन। ए हँ, ताहि दुआरे बकरी खाली खाउ छै, छागर चोरा लै छी। तो देखी तऽ बड़ी मस्त छै। हँ, की कहै छै? की कहै मुस्तफा लावा। मुस्तफा, मुस्तफा नहि छै। ए तऽ कहीं के दोकान करी छै तऽ मुस्तफा खतम छै। आर गरीब आदमी हम नहि राखै छियै बेसी। लौरा बेचै छै दोकानमे? लौरा एना कोन बात बोलल? रौला लौरा ए। कम बेचिए। ठीके तऽ कहै छै। सब दोकानमे मुस्तफा कमे कम बेचै छियै। जमनका आरू छोड़ा छोड़ि आयल तब बेटा धिया पुता आरू के हम नहि दै छियै। हम धिया पुता नजरमे आबै छियै? बूढ़े छै तऽ तोरा नहि देबै। नहि चिन्ह जानै छियै नहि। ए तऽ हमरा लाबऽ ने। नहि छै तऽ कतऽ से देबै? कतऽ से देबै? हँ, नहि छै तऽ दोकान मे से लाबऽ, कतऽ से देबै? फेर वएह बात भए गेलै ने। नहि छै लौरा, नहि छै दोकानमे। चल जा जा। कोन जा। दोकानदार छै यौ? बापके जूस बेचै छै। हम कनि बकरी जेबै चरबै लए। जा जा जा। ए दोकानदारे मादर चोर छै। ए, खतम छै दोकान। कथी के छै? ए दोकानदार, ए छोड़। सब जगह गाममे।